आइके ब्लॉगके शुरुआत करै छी सीधा रास्तासँ। एकदम फटाफटमे निकलि गेलहुँ हेँ हम। सबसँ पहिले जे छै से हम बाइक मंगवा लेने छलहुँ हेँ अपन दोस्तके कहि कऽ आओर हम निकलि गेल छी बाग बाजारके लेल। टेलरके जे छै से चुन्नीके लटकन देनाइ बिसरि गेल रहियै तऽ हमरा ओ देबऽके रहए। आओर आइ पूरा मार्केटमे एतऽ रथ उल्टा रथ छै तऽ तकर भीड़ भी छलैए, तऽ बहुत मुश्किल हुअवला छलै, हमरा आभास भऽ गेल छलै। साथमे हमरा कनि फैंसी मार्केटमे किछु किछु मार्केटिंग करऽके रहए, जेनाकि दीदीके फेशियल जे छै नहि केने रहियनि पहिले, किएकि हुनका सबके हल्दी चढ़ै छै तऽ ओकर बाद फेशियल करऽके छै, तऽ मेकअपसँ पहिले दिनमे फेशियल करबै ताहि लेल। आओर अखन दोकानपर आबि गेलहुँ हेँ आओर ई वी एल सी C के 4 5टा किछु देखेलहुँ, किट देखलहुँ। हमरा सिंगल यूजके लेबऽके छलै तऽ ओ लेलहुँ। नेल पॉलिश सब किछु हम खरीद लेलहुँ अपना लेल। साथमे ई सब खरीद कऽ हम जे छै से लटकन दैत आओर आब वापस अपन विवाह वेन्यूपर आबि गेल छी सीधा आओर विवाह वेन्यूपर अन्दर एंटर कऽ रहल छी। हेलो, प्रणाम, नमस्कार, अहाँ सबके हमर ब्लॉगमे स्वागत अइ। आओर अहाँ सबके पता अछि, काल्हि हम एक्चुअलीमे काल्हि खुनिए मेहन्दी अटेंड नहि कऽ पायल रही, मोन कनि बेसी खराब भऽ गेल रहै। तऽ आइ शादीसँ अहाँ सबके देखाबै छी, फॉलो कऽ लिअ। जेनाकि अहाँ सबके बतेने रही जे ईसब सोनार छै, तऽ हिनका सबमे विवाह स्टार्ट हुअसँ पहिले दिनमे सत्यनारायण भगवानके कथा होइ छै। जे कन्यादान करै छथिन ओ सत्यनारायण भगवानके कथापर बैसै छथिन आओर एतऽसँ विधवा साथ। ई छथिन मामाजी आओर मामीजी। बहुत ही क्यूट मामीजी छलखिन हेँ, बहुत इंटरटेनिंग। पूरा रसममे हमसब बहुत एन्जॉय केलहुँ मामीजी सबके साथ। नीचा सत्यनारायण भगवानके पूजा कथा भऽ रहल छै। एतऽ रूम जे छै मरीन क्लबमे भेटल है। ओहिमे ई फेशियल एखन दीदीके फेसपर करबै। ई फेशियल जे छै इंस्टेंट ग्लो छै, देखियौ अहाँसब। आओर काल्हि मोन बहुत खराब भऽ गेल रहै तऽ मेहन्दियो अटेंड नहि केलहुँ आओर घरेपर मेहन्दी लगेने रहियै। अहाँसब मेहन्दीवला रीलमे देखने हैब, ई मेहन्दी छै, ओहिमे क्लियर देखायत। आओर एखन दीदीके फेशियल कऽ दै छी, कियाकि बहुत हल्दी लगलैए। हिनका सबके हल्दीसँ पहिले फेशियल नहि करै छै। अहाँसब ब्लॉगमे बनल रहू, पेजके फॉलो करू, लाइक कमेंट शेयर जरूर करब। मोन खराब भेलाके बादो ब्लॉग शूट कऽ रहल छी, बहुत मेहनत लागै छै। फेर बीच बीचमे भेँट करै छी अहाँ सबसँ। कऽ देलियै हँ, आब हमरा कनि फेर बाजारके काज आबि गेल। साथमे टेलर लग ब्लाउज देने छलै अल्टर करऽ लए, ओहो लाबऽ लए जाइके। आओर एखन देखियौ पीछा सजावट भऽ रहल छै। टेलर लगसँ ब्लाउज लऽ कऽ एलहुँ तऽ एतऽ जे छै जेना कुमारी भात होइ छै से हिनका सबमे खुआएल जाइ छनि, जे हुनका सबमे लड़कीके पूरा उपास रहै छनि आइके दिनमे। आओर लड़की जे छै साँझमे जहन कपड़ा बदलै छथिन हल्दीवला, ओ हल्दीवला कपड़ा नहि बदलने रहै छथिन, वएह कपड़ा एखन नहेथिन। हुनका सबके दही भात खुआ कऽ ओकर बाद जे छै लड़कीके नहायल जाइ छै, जे कनिया रहै छथिन हुनका। बाहर बारिश हो रहा है। कुमारि लड़की सब बैस कऽ दही चीनी आओर भात सब गोटे खा रहल छथिन। आओर खेलाके बादमे जे छै से दीदीके नहायल जेतनि। ओकर बाद जे छै नहेलाके बाद जे छै से तैयार कयल जेतै आओर तैयार भऽ कऽ विवाहके लेल तैयार हेथिन। तखन दीदी छथिन आओर दीदीके सङ्गे जतेक कुमारि लड़की छलखिन हेँ 5टा, ओ सब दीदीके साथ लागि कऽ बैसल छथिन आओर ओहि सब एखन कुमारी भात खाइ छथिन। बंगालीमे एकरा आइ भात सेहो कहै छै। आओर अपना सबमे तऽ शायद एहन कोनो कुमारी भात खाइके कोनो रसम नहि होइ छै। आओर बहुत हँसी मजाक होइत छलैए। छोटी क्या कर रही हो? कतहु रहि कऽ क्या हो रहा है? पहुँच जाइ छलहुँ, कियाकि क्या रसम हो रहा है? इंस्ट्रक्शन छलैए कि ठीक छै, सब काज हेतै, लेकिन अहाँ गौरव का मतलब भात तू कोनो काज पर टाइम पर पहुँच जइहे। हमरा हर विधिमे शामिल चाही। आओर दीदी हमर बहुत प्यार करै छथि आओर जे छै से बहुत दिनसँ हमसब ई चीजके सपना देखने रही जे दीदीके बियाह हेतै। हमसब बहुत दिनसँ सोचैत रहियै आओर हमसब बहुत मस्ती करबै। आओर आइके ओ स्पेशल दिन छलैए, तऽ हम एकोटा रसम मिस नहि करऽ चाहै छलहुँ। साथमे हम इहो चाहै छलहुँ जे हम काज धन्धा जते भऽ सकै ओ करू, अरे कियाकि हमको हमरा कोई बियाह मिला ही दानमे नहीं। काज करऽमे बहुत नीक लागैए। आओर अहाँ सबके तऽ पता अइ जे एकटा ब्लॉगरके सबसँ बड़का समस्या छै जे ओकरा पूरा टाइम कैमरा शूट करऽ पड़ै छै। तऽ साथे साथे हम जे छै से कैमरो के अपन शूट करै छलहुँ। मोबाइलोके बैटरी लो भऽ जाइ छलै। पावर बैंक जे छै से हम एतहि बिसरि गेल छलियैए, तऽ ओहि लेल पावर बैंक भी हम नहि एलियै। सबका आओर देखियौ भात सबका केना भात ओहिमे को दीदी को उसरगल ही जाइ छै, बेचना मतलब है। जते 5टा लड़की अच्छा, छथिन फिर हुनकर उनको सबके इसके देके सबको भातके जे खाने छै देना ने है। से ओहिमे और जो उसरगि दीदी वाला देथिन छोड़ेगी आ वो भी उसरगि सबको कऽ खा के तकर बाद खत्म करना सबके पड़ेगा। भात खाय लए दऽ देथिन। आओर हमसब लड़की सबके कहै छलियै है दीदी, छोड़ दीजिएगा थोड़ा सा। आ ओकरा सबके जे छै वएह भात खाय पड़तै। हिनका सबके तऽ भोज थोड़ी चलै छनि, लेकिन अहाँ सबके तऽ कहेगी पता क्या अइ मटकोर में पैसा आप ले ली है ज्यादा और ई भात खत्म ब्लॉग जे करने छै हमको यूट्यूब बोल पर रही है। वीडियो जेतै, लेकिन हम अपन फेसबुक परसँ मैथिलीएमे डालऽवला छियै, कियाकि हम अपन फेसबुक परसँ अहाँ सबके पता अइ सिर्फ मैथिली ब्लॉग डालै छी आओर फेसबुक पेज परसँ जे छै हिन्दी डालै छी। एतऽ माँ ठाढ़ छलै, किछु किछु बताबै छलै आओर हम आओर माँ जे छै से अहाँ सब देखो अगर अभी चीनी नहीं लाते तो तुमको सिर्फ दही भात खाना पड़ता। हम दौड़ दौड़ के लाए कोनो मिस नहि केलियै, हल्दीसँ लऽ कऽ सारा चीज। आओर सबके हमर सराउंडिंगमे जते सब लोक सब छलखिन हँ, हुनका सबके ई बातके खुशी छलियै ने छलनि हँ जे हम एकटा ब्लॉगर छियै आओर अपन ब्लॉगमे सारा चीज कैप्चर कऽ रहल छी। आब देखियौ, एतऽ दीदी खेनाइ चालू कऽ देलखिन हँ। पहिले दीदी खेनाइ चालू कऽ देथिन, तकर बादमे बाँकी जे लड़की सब छै ओ सब खेतै। आब हम फेरसँ 1 बजे बाजारके लेल निकलि गेल। रस्म देखाबै छी, साथे हमहूँ कनि कनि कऽ बातचीत करऽ लए आबै छी। तऽ अहाँ सब केहन लागि रहल है ब्लॉग करें कमेंट कऽ के जरूर बतायब। यूट्यूब पर छी तऽ सब्सक्राइब कऽ लेब। अलग अलग चीज हम एनाही अहाँ सबके देखाबैत रहब। एतऽ बारिशो भऽ रहल छै। एखन हम गेल छलहुँ हेँ चीनी लाबऽ लए, आधा भीज गेलहुँ हेँ, केशो सब कबारन जेना हमर भऽ गेलै। आओर आब एखन ब्राइडल करथिन। हिनका सबमे किछु कुमारी भात खाइ छै, जाहिमे दही भात खायल जाइ छै, जे अहाँ सब एखन देखलियै। आओर फेर भेटै छी, आबै छी हम टेलर लगसँ ब्लाउज लऽ कऽ, तकर बाद अहाँ सबके साथ। ई साँझ भेलै आओर यात्रा निकलनाइ चालू हो गेलै आओर हम जा रहल छी ब्लाउज देबऽ लए। लेकिन टेलर जे छै बाबू बाजारके निजाम टेलर बहुत नीक ही टेलर छलैया। एक दिन पहिले ओकरा अल्टरेशनमे देने रहियै, केलक। आओर मौसम अभी तो रेट हर जगह का सूट का अलग अलग है, मौसम डिपेंड बादल हमरा देख कऽ रहल नहि गेल। साँझ भऽ गेल छलैया तऽ हम जल्दी जल्दीसँ जे छै से घर जाइके प्रयासमे छलहुँ। साथमे ई बच्चा जे हमरा लऽ कऽ अपडाउन केलक हँ 2 दिन, एकरा जतेक तारीफ करू ओतेक कम छै। एकदम आस्ते आस्ते बाइक चलेलक, बिना टाइम वेस्ट केने, 1 मिनट हिलल नहि। साथमे रथ यात्राके पूजा, ई भीड़के चलते हम 1 बाजी बस घूमल छिड़कैयो घुमलहुँ हँ। नहि, दीदीके मेकअप करबाबऽके छलैया तऽ आब एना स्टार्ट भऽ गेल छलै। आओर हमरा जे केओ कहि देलक जे अहाँ रेडी भऽ गेलहुँ तऽ दीदीके जल्दीसँ जाकऽ जे छै से अहाँ रेडी भऽ जाउ। तऽ इम्हर बराती गेट पर आबि गेल छलै, हम भगलहुँ रेडी हुअल आओर एकदम फटाफटसँ हमरा तैयार हुअ पड़ल, कियाकि देख लेने रहियै बराती आबि गेल छै। आओर एकदम दीदी कहने छलखिन जाबे अहाँ नहि आयब हम जयमाल लए नहि जायब। तऽ हम रेडी भऽ कऽ आब देखियौ एखन आबि गेल छी। माँ आगू आगू जा रहल अइ आओर एहि रस्तासँ बस कनि कैप्चर करैत हम अपन अथीमे वीडियोमे चलि गेल छलहुँ हेँ। इनफैक्ट जतऽ बारातीके रहऽके अरेंजमेंट छलै ओतऽ हम जाओ नहि पायल छलहुँ हेँ। आओर एतऽ जे छै से देख लियौ, आ जयमालाके लेल स्टेज रेडी छै आओर हैया दीदी एकदम तैयार भऽ कऽ रेडी भऽ गेल छलखिन। हम हुनका स्टेज पर ओतऽ बैसाए कऽ गेल छलियनि हेँ, चुन्नी वन्नी सब सेट कऽ कऽ। आब जयमालके लेल सब हड़बड़ाबै छलै। अहाँके विश्वास नहि हैत, सिर्फ 10 मिनटमे हम रेडी भेल छलियै आइ। आओर ई हमर लुक छलैया। तऽ हम जे छै से एहि तरीकासँ एना तैयार, एकदम सिम्पल तरीकासँ तैयार भेल छलहुँ हेँ, मरून कलरके साड़ी पहिर कऽ। अहाँ सबके हमर लुक केहन लागल जरूर बतायब कमेंट कऽ कऽ। आब स्टेज पर आबि गेल छी आओर आब जयमाल हैत। तऽ जयमालके टाइममे कतबो अरेंजमेंट करू, किछु ने किछु तऽ होइते रहै छै। तऽ एतऽ जे छै से हमसब जयमाल लए ठाढ़ भऽ गेल छी। फोटो सेशनसँ तऽ आइके टाइमपर सचमे लोक परेशान भऽ जाइ छै, लेकिन फोटो सेशन जे छै ओतबे जरूरियो होइ। आओर एना जे छै से जयमालके विध व्यवहार सब छै, आरती तारती छै से स्टार्ट भऽ गेलै। आओर दीदी किछो कहै छलखिन हेँ, तऽ कोनो बात कहै छलखिन हेँ, तऽ वएह जे छै से बात करै छलियै हेँ आओर हमसब जे छै से हँसी मजाको करै छलियै हेँ। आओर एतऽसँ हमर दोस्त हड़बड़ायल छलै जे आगाँके प्रोसीजर कराओ जल्दी, क्यों रुकी हुई हो, से कहै छलैया। पूरा शादीमे ने मतलब हम एकटा बात अहाँ सबके कहऽ चाहब जे जीवनमे अहाँ किछु कमाउ चाहे नहि कमाउ, रिश्ता नाता जरूर कमेबाक चाही। हम अपन जीवनमे पाइ बहुत कम कमेने छी, लेकिन अपन हमरा जीवनमे एकसँ एक नीक दोस्त सब अइ, जेकि 10 साल 12 साल 14 साल 15 साल एहूसँ बेसीके हमर दोस्ती अइ। आओर हम रिश्ता आओर दोस्ती बहुत नीकसँ निभाबै छी। अहाँ सब हमर बैक टू बैक ब्लॉगसँ जानि गेल हेबै, जकरासँ अटैचमेंट भऽ जाइए तऽ ओकरा साथ हम जरूर निभाबै छियै। तऽ चलू, ई तऽ भऽ गेल अपन सबके बात, ई सब बात फेर कहियो करब। आब मम्मी विध व्यवहार बता रहल छथिन आओर चाची कहने छलखिन, यानी कि आंटी, कि पूरा टाइम स्टेज पर से हिलऽ ला नहि, कियाकि आब एखन काज सीधा स्टेज पर छलैया। कैमरा थमा देले छलियै अपन दोस्तके, हम कहलियै जहन तू नीचाँसँ जयमाला देखबे करबै तऽ हमरो एगो काज कऽ दे जे तू कनि शूट कऽ ले। एकटा ब्लॉगरके सबसँ बड़का समस्या होइ छै, हमेशा ओ बैक कैमरा रहै छै, लेकिन केओ अगर एफर्टिव इंसान, एहन एफर्ट करऽवला भेट जाय जे अहाँके सपोर्ट करय अहाँके ब्लॉगिंगमे, तऽ ओ कनि आओर नीक भऽ जाइ छै आओर ओहूमे अहाँ आबिओ सकै छी। तऽ एहिठमा जे छै से हमरा घरमे मोस्ट ऑफ the time हमरा लोक सपोर्टिव भेट जाइए। आओर अखन जे छै से जाबे तक हम जयमाला लाल स्टेज पर छलहुँ हेँ तऽ हमर ब्लॉगिंग नहि छूटय। हमर दोस्तके हाथमे हम अपन कैमरा दऽ देने छलियै। जे जहन ओ नीचाँसँ देखबे करतै तऽ कमसँ कम दू चारिटा हमरा लए क्लिप शूट कऽ लेत। बैकग्राउंडमे अहाँ सब विध व्यवहार देख रहल छी। एकटा जे नॉर्मल जयमालके रस्म होइ छै, हिनका सबमे जयमाल होइ छै। अपना सबमे मिथिलामे पहिले एते प्रचलित नहि छलैए, लेकिन आब भऽ रहल छै। तऽ जयमालके टाइमपर किया जीजाजी बहुत ही ज्यादा सीधा साधा छथिन, लेकिन अहाँ सबके बता दी कि जीजाजी जे छथिन से रेलवेज एम्प्लॉय छथि। रेलवेमे इलेक्ट्रिक डिपार्टमेन्टमे इंजीनियर छथिन आओर ऑफिसर छथिन, इंजीनियर ऑफिसर छथि अहाँके, आओर जे छै से वर्धमानमे पोस्टेड छथिन। आओर दी जे छथिन सेहो योगा चैम्पियन छथिन प्रीवियस टाइमके। बहुत नीक ही हिनकर दुनूके जोड़ी बनलनि हेँ। आओर हँसी मजाकके साथमे हमरा सबसँ बेसी इंट्रेस्टिंग लागल जहन जयमाला उठेलखिन तऽ दीदी कहलखिन, एना छलखिन हेँ, लम्बा छथिन जीजाजी, अहाँ सब हाइट देख रहल छियै, तऽ दीदी कहलखिन झुकिए, तऽ जहने झुकिए कहलखिन ओ झुकि गेलखिन। तऽ बाँकी अहाँ सब बुझिए गेल हैब। आओर जीजाजी आओर दीदी एक दोसरके जयमाला पहिरा देने छथिन। आओर अहाँ सब एकटा चीज शायद नोटिस केने हेबै जे बैकग्राउंडमे म्यूजिक नहि बजै छै, कारण बतायब आब ओतऽ साहिबके, कियाकि शादी दीदी येलो साड़ीमे करती। तऽ जे येलो साड़ी छलैए, केश तेश खोलि देलियनि हेँ, जयमालके टाइममे जूड़ा कयल छलैए, आओर आब दीदी चुन्नी तुन्नी लऽ कऽ जे छै से तैयार भऽ गेल छथिन अहाँके मण्डपपर जाय लए। मण्डपपर पएर धोआइके रस्म चलि रहल छै, जेकि मामीजी कऽ रहल छथिन, कियाकि कन्यादान ओ करथिन। विध व्यवहारके ऑलमोस्ट सभटा हम लेलहुँ हेँ। आओर बीचमे हमर फोनके बैटरी लो छलै, तऽ कनि चार्जमे लगा देने रही। कैमरामैनके पर्याप्त व्यवस्था छलैए दुनू जगहसँ, ओम्हरसँ 3टा, इम्हरसँ 2टा, 5टा कैमरामैन छलै, जाहिमे वीडियोग्राफर आओर रील मेकर जे होइए ओहो इन्क्लूडेड छलैए। आओर इन्फ्लुएंसरमे एकटा हम छलियै हे जे सारा मूवमेंटके कैप्चर करै छलियै हे। आब एतऽ सब रस्म स्टार्ट भऽ गेल। ओहिके बादमे जे छै ई किछु पूजा पाठ किछु चलि रहल, ओकर बादमे कन्यादान हैत। सबसँ भावुक मूवमेंट जे पूरा बिआहमे रहै छै, जे हमरा लागैए, एकटा कन्यादान, एकटा जे लावा छिड़कऽवला होइ छै। इम्हर ब्लॉग शूट करै छलहुँ हँ, इम्हर नहिसँ आँखिसँ झरझर झरझर नोर बहै छलै। ई चीज सिर्फ वएह महसूस कऽ सकैए जकर कन्यादान ऑलरेडी भऽ चुकल छै, ओ बेटी आओर ओ माँ। चाहे कतहु कन्यादान होइ, लेकिन एगो माय, एगो बेटी जे छै ने, ओकरा मुँहसँ आँखिसँ नोर नहि खसै, ई हम मानि नहि सकै छी। तऽ कन्यादान देखै छलहुँ हेँ आओर जे छै से आँखिसँ नोर बहै छलै। बहुत भावुक मूवमेंट होइ छै। हिनकर सबके जे हजामिन छलखिन हेँ, ओहो बहुत तेज तरार आओर चालू पुर्जा आओर समझदार छलथि हेँ। साथमे एकटा चीज हमरा ई पूरा विवाहमे जे खराब लागल, अगर केओ वरागत पक्ष तक हमर वीडियो पहुँचतनि तऽ हम हुनका मैसेज देबऽ चाहब, विवाहके एतेक सीरियसली नहि लेबाक चाही। आओर विवाहमे जे छै से जूताके ईसब एना कऽ राखि देने छलखिन जे जूता देखहे नहि देलखिन इम्हरके लोकके, तऽ एकटा एंटरटेनमेंट मिस केलै भेलै। ओनाही ई जाहि माहौलमे ई शादी भेलैए तऽ ओहिमे कनि मनोरञ्जन एक्सपेक्टेशन छलै हमरा, तऽ ओ गलत लागल। दोसर बात, एतऽ कन्यादानके रस्म भऽ रहल अइ। हमर दोस्त सूरज, ओकर भैया जे छथिन, हुनकर नाम रतन भैया छनि, ओ जे छै किएकि पैघ छथिन तऽ एतऽ भायवला विध कऽ रहल छथिन। तऽ एहिठमन जे छै से ओ कन्यादानके लेल मामा मामी कन्यादान कऽ रहल छथिन, आओर भाइजी जे छै कन्यादानके लेल जल ढारि रहल छथिन, जेकि भाय करै छै। ठीक, आब ओकर बादमे कन्यादानके रस्म भऽ जेतै, ओकर बादमे फेरा स्टार्ट हैत। दोसर बात आओर एकटा अहाँ सबके कहऽ चाहब, पण्डीजीके बिहेवियर हमरा बहुत नीक लागल। एतऽ पण्डीजी बहुत नीकसँ पूजा केलखिन, आओर खास कऽ कऽ हम ओ वचन सुनऽमे एतेक लीन भऽ गेल रही, एतेक नीकसँ ओ वचनके स्पष्ट केलखिन। साथमे हिनका सबके सिन्दूरदान झाँपिकऽ होइ छै, तऽ ओ चीज हम कैप्चर नहि केलहुँ, कियाकि ओ नहि देखाबऽके हमरा लागल, नहि देखाबऽके चाही, विधिके साथ खेलवाड़ नहि करबाक चाही। ओकर बाद कैमरामैन, हम कहलियै कैमरामैनके जे सिन्दूरदानवला रस्म तऽ छुटि जेतै, अगर झाँपल रहतै तऽ नहि एतै, तऽ कमसँ कम जहन ओ सिन्दूरदान लागि गेलै, ओकर पर्दा हटेलाके बाद हम कहलियै जे बस अहाँ ऊपरसँ एकटा शूट कऽ लिअ। तऽ कैमरामैन कहलक, मैम ठीक बोली हैं, शूट कऽ लै छी। तऽ ओ कैमरामैनो शूट कऽ लेलक आओर हमहूँ शूट कऽ लेलहुँ। सिन्दूरदान भेलाके बाद सोनार सबमे सिन्दूरदान धोती सब पूरा झाँपिकऽ होइ छै आओर केओ नहि देखै छै, हालाँकि हमरो सबमे होइए। आब एतऽ सूरजके किछु दोस्त सब छलखिन हेँ, तऽ हम सोचलहुँ चलू अपन ब्लॉगमे हिनको सबके मुँह देखाए दै छी। बेचारा सब बड्ड मेहनत केलथि हेँ हमरे जेना। एहि विवाहमे जतेक लोक छलखिन हेँ, ओ अपना हदसँ सब पर्याप्त योगदान देलखिन। कैमरामैन सब जे छै से पूरा टाइम लटुआ गेल छलथि हेँ। बराती पक्षवला सब बैसिकऽ एन्जॉय करै छलथि हेँ। कोल्ड ड्रिंक बेर बेर जे छै सूरज व्यवस्था करेने छलखिन हेँ, आओर गर्मी छलैए तऽ चायके बेसी डिमांड नहि छलनि हेँ, आओर ओहो सब चायके डिमांड नहि केने रहथिन। आब लावा छिड़ियाबऽके रस्म भऽ रहल अइ। ई ब्लॉग 2 पार्टमे अहाँके आयत, कियाकि हिनका सबके बियाहे दिन विदाई होइ छनि, आओर ब्लॉग लम्बा भऽ रहल छलै आओर अहाँ सब बोर नहि होइ, ओहि लए हम विदाई पार्टके एतऽसँ अलग कऽ देलियै। लावा छिड़ियाबऽके रस्मके साथमे आइके ब्लॉगके समापन हम करब। अहाँ सबके ब्लॉग केहन लागल आओर ई जे शादी हम देखेलहुँ अहाँ सबके पसन्द पड़ल कि नहि, आगाँ एहि टाइपके ब्लॉग लाबी कि नहि, से जरूर हमरा कमेन्टमे बताउ। आओर जे छै से ब्लॉगमे की सुधार कयल जाय सेहो अहाँ सब जरूर हमरा बता सकै छी, कियाकि अहाँ सब बतेबै नहि तऽ हम अपन गलती बुझबै केना। आओर हमरा अगर केओ गलती कहैया तऽ हमरा नीक लागैया, बिल्कुल खराब नहि लागैया। आओर हमरा लागैया हम अहाँ सबके ऑलमोस्ट सब चीज देखाबऽके कोशिश केलहुँ। बियाह दानके ऑलमोस्ट सब रस्म तऽ एके जेना होइ छै, छै ने? तऽ चलू आब विदा लै छी, भेटै छी नेक्स्ट ब्लॉगमे विदाइवलामे। ताबे तक फॉलो जरूर कऽ लिअ। जय Mithila, bye bye, take care.